केना कऽ कथी करू हम हमरा समझमे नहि अबैए पौरकेसँ एकरा कहै छियै जे पंजाब वाला चक्कर छोड़ू कर्जे बर्जे लऽ कऽ चलि जाउ विदेश आब खने 3000 रुपया पठबियै खने 4000 रुपया पठबियै ओहिमे हम घरके जोड़ियै कि बाल बच्चाके पढ़ैयै कि कनिका मनिका कर्जा बर्जा है ओकरा सब कहियै कुछो नहि हमरा समझमे अबै हब जा दीदी टेंशन में बुझाइ छियै टेंशन के पहाड़े है हमरा देह पर गिर पड़ल तऽ टेंशन में नहीं रहबे बौआ ए बुझ गेली बुझ गेली अहाँ के मुँहे देख के बुझाया कि पैसा कौड़ी के टेंशन या कनको टेंशन नहीं लू आब हम अइली ना ये बौआ केना बजै छी अहाँ जाने पहचान में तेरा मेहमान लक्ष्मी महारानी छियै लक्ष्मी महारानी नहीं छी हम विन विन कंपनी से छी विन विन कंपनी से हाँ ई कथी होय है एगो कंपनी है अहाँ गरीब छी ना हाँ, हम बड़ गरीब छी विन विन कंपनी से जुड़ू और किछे दिन में धनिक बन जाओ पैसा के कनको कमी नहीं ये बौआ ई विन विन कंपनी में कथी करऽ पड़ती हमरा से पहिले कहू ना एहिमे करऽ पड़त अहाँके कथी एहिमे जुड़ऽ के लेल एहिमे अनेको रंग के प्रोडक्ट सब अबै है कथी नून तेल लिपस्टिक पाउडर हल्दी बुकनी साड़ी साया ब्लाउज अनेक रंग के सबे चीज सब है लेकिन हाँ। शुरू में हाँ अहाँके 10,000 रुपया लगानी लगबऽ पड़त आ कमाउ 20,000 ओहिके बाद कोनो लगानी नहीं 10,000 रुपया लगानी ये दीदी 10,000 रुपया 10,000 के अहाँ अभी सामान किनू आ उहे तीन आदमी के गाँव के कहू 10-10 हजार के सामान किनतै उहो तीन आदमी के फेर कहतै 10-10 हजार के सामान किन वही से जब फायदा होत लाखों के लाख अहाँ अपन खाता में जमा करू हे बौआ अगर ओहन वाला बात है तऽ अहाँ 2 दिन के बाद आउ हमरा दरवाजा पर आ 10,000 रुपया हम व्यवस्था कऽ के रखै छी आ 10,000 रुपया कथी अहाँ कहलियै ने तीन आदमी के उपाय करू तीन आदमी। हम 30 आदमी के उपाय कऽ दै छी पूरा गांव के मौगी के जमा कऽ लेब तब तो एक नंबर सब करोड़पति बन जाए अरबपति बन जाए होते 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 बहिन आउ अहाँ दोसर दिन अभी हम जाइ छी की होते जाउ पैसा उपाय कऽ के राखब होते होते जाउ ना ई कोढ़ी बाबू ते पंजाब में केतना खटते तऽ 3000 4000 से बेसी नहीं कमा सकते एहन उपाय देलकै यऽ हम करोड़पति बन जेबै ई एहि घर से बढ़िया छत वाला घर रहतै जेना बापे के फौजदारी चले जिम्मेदारी चले पूरे प्रॉपर्टी ओकरे सबके बाप सोझा बकरी के हुला दे है मौसरी में जेना बापे के रहे देख लिए तऽ सीधे रंग झाड़ि देबै बाबा बाबा नमस्ते बाबा आ के छै बौआ के छै बौआ केकर बेटी केकर पुतोह उ नहीं बुझा हम विन विन कंपनी से छी अते बुझला हाँ हुइन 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 विन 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 आ, कथी होइ छै एहिके मतलब बौआ हुइन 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 एहि के मतलब अनेको रंग के प्रोडक्ट सब भेलै ओहिमे अहाँ जुड़ू से भेलै ए आ कथी होइ छै ओहिसँ उइन उइन से कथी होइ छै उ बात तू छोड़ बाबा तू हमरा बस एते कह दा कि एहि टोला में बेरोजगार छौरा सबके अड्डा कतऽ है बैठक के ए दैया ए छौड़े सबके काम है बूढ़ सूढ़ के ओहिमे काज नहि छै हाँ बाबा तोरा सबके बस के बात नहीं हो छौरे सबके बस के बात है हे बौआ छौड़ा के 2000 छौड़ा के बिलटा के दुकान है ने कटघरा वाला ओहि टोला ओहि में ले एक से एक बेरोजगार आदमी ठल्ला सब रहे छै ओना एते खिखिर जखन बौआइत बाबा। आ खैनी खैनी लगे रहल धन्यवाद तू हमरा आइडिया देला अब हम जाइ छी ओतऽ की तू अपन काम में जा दैया हम हाँ। केली जाइ छलियै आ हम केली भर जाइ छलियै जा तू तू एनी हम एनी जाइ छली तोरा चक्कर में हमहूँ सठिया गेली जा हे तू हमरा सठिया देला तू सठिया देला हमरा उठ के माफ कर दा तोरा महतार के लथार मारू आइ हो असगरुआ एगो चीजके हमरा बड़ टेंशन होइए कथी के हो ओहि दिना गेल छलै ओ जे सभाके छलै बैठल बुझल ने तऽ ओ जे कहै छै ई सार तोरो नाम लै छल आ हमरो नाम लै छल ई दुनू सार पढ़ि लिख कऽ बेरोजगार है निठल्लाके तरह घूमै है तऽ कोनो खराब बात तऽ नहिए कहलकौ हैं तऽ खराब बात तऽ नहि कहलकै तऽ तोरा बुझाय एना कऽ सुनि कऽ रहमे तोरा नीक रे लगै रूपचंद हैं रो गिरगिटिया नेता के तऽ तूहो वोट देने छी हाँ हमहूँ वोट देने छियै हमरा बुझाय अपना गाँव के जते छोरा सब है, सब एहि बेर ओकरे वोट देलकै जितलो है सार के ओकरे कल्ला पकड़ै छी ओकरे कल्ला तोरा नहीं कहै छियौ ओकरे कला पकड़ के कभी सार तोरा हम सब वोट दऽ के जितेने छियौ हम सब बेरोजगार बैठल छी हमरा सबके वोट दे हाँ ई नहि भेलै बात आब मान कऽ चल जतऽ ततऽ चलै छी रास्ता पेरा चलै छी हाँ। कते सार निठल्ला है पढ़ि लिख कऽ बेरोजगार है अहीं सब निठल्ला छी मतलब अहीं सब के कहलक ई बात निठल्ला बुझाइ छी हे मैडम बैठल जाओ ए, बैठे ला कहलिया बैठो बैठो अपने बैठो बैठू ना कहलिए हाँ हाँ हम ही सब निठल्ला छी। निठल्ला बिना काम काज वाला। कहियो ना मुहे बा अहाँ मुँह से निठल्ला सुनू में मन लगी है। त सुनू अहाँ दुनू के लागी हम बहुते मजेदार काम लेने छी। काम काम अच्छा कोन काम है के कहै छी कनी हटू ना। जे काम रहो हट के बात करू। जे नहीं नहीं हटे के बात करे छी। अहाँ विन विन कंपनी ओइ में ओइ में विन विन कंपनी विन विन बुझै छी पहिले। विन विन के माले हमरा था है धनिक पर धनिक। ओ बाबू जब जानै छी कि हमरा भाव दे रहली त तू कैला सटम सट करे छी रे। ओ पढ़ाई वाला बात करे छी। अब अब ठीक है भाई बार हम ना तू पढ़ल ठीक है ठीक है। नहीं नहीं तू ही तो पढ़ल किनका हमरो चांस नहीं त किनका चांस के मजा लेबे ना दे सा। जा जा अपना कतन जा। हां ई भेलु ने बात। केना अहाँ सब बुझै छी कंपनी के बारे में? ये बुझे ये बुझे हम कथी नहीं बुझे छी। हम तो ओते नहीं बुझिए लेकिन सातो विद्या नाश क्रिया खाइ छी अहाँ जे कहबै तो फटाक दाबर हम बुझ जाबै। त ठीक है अहाँ सब त बेरोजगार छी। हां उहे कहे पड़लै। बिना का एक मिनट बिना काम वाला। हाँ हाँ त हम उ काम केना क देबै से बात बुझै छी? नहीं। त आब हम कहै छी विन विन कंपनी से हम भेली। अच्छा। वही के मैनेजर भेली। मैडम आके नाम? लवली। आई हाय। नाम लवली। कथी? लवली। लवली गजब नाम है। ठीक है लवली लवली नहीं। ओ लवली। हाँ लव वाला लवली। हाँ, बड़ी लवली। समादगर नाम है लेकिन। बात तो सुनू पहले दुनू हो हो गेला कहै छी। ए, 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 अपने चुप रहो। ए रुपचनमा। कथी होला? तू जा। आ तू अपने नाम पर नाश्ता लके अभी तो भूख लागली जतो जतो फटाक देबा। केकरा? तू जो ना सा नाश्ता करती जो ना। तो जल्दी जल्दी हां गरम गरम लिए गरम गरम। गरम। सुनल जाओ ना हमर बात। अभी अभी हम ताले सुनी जी कहू ना। बात हमर इहे है हां कि शुरुआत में हां अहाँ के 20000 खर्चा है। एकदम दे लिए। 20000 हमरा हाथ में लाओ मतलब हमरा से सामान लू प्रोडक्ट लू। अरे वाह घूर फिर के ढोवे वाला बात पर चले ली अपने। जी त कंपनी विन विन है विन विन के मतलब धनिक होना है। ए विन विन अपने 20000 कह लिया आ 10 गो युवा के कह लिया। अहाँ कहू ना हमरा नंगरी जका जोड़े पड़ती एक दोसर के नंगरी जका जोड़ के पूरे गांव के छोरा सबके अहाँ के पिछाड़ी लगा देब। जी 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 हमरा उहे चीज चाही। भेल भेल भेल। खाउ ना। खाओ खाओ खाओ। नाश्ता ले लिया। हाँ। धन्यवाद धन्यवाद खा लिया। नहीं नहीं खाई पड़त अपने के। हाँ बुखार ले बुखार ले बुखार ले। अरे आइन दो नहीं पेट भरल भर गेल। अहाँ दुनू के दे कहे के है जी कि हमरा काम में सहयोग करू। एकदम सहयोग। केला टेंशन ले छी? उ नहीं करे के है। नहीं नहीं वो नहीं करे के है। अहाँ के हम दिल से सहयोग कैली। सहयोग करू आ जखनी फोन करब तखनी हाजिर हो। एकदम नंबर लिखू नंबर हमर। हमरा लिखू हमर हमरे में हमर नंबर लिखू। सुनू कोई कहू अब तो हम उठलाब गेल छी हमर नंबर पहिले लिखू त 76 हां 76 75 75 आ रूपचंद रूपचंद भऽ गेल। भऽ गेल। सीडीएम के नंबर है हमर। सीडीएम हां वो हमरा लिखू ना हमरो 74 74 75 76 77 77 असगरुआ असगरुआ। हां ई बेल खास नंबर रखे छी खास। ठीक है। कहलिए डार्लिंग मैडम अहाँ के डॉक्टर जी का अक्षर है। माइंड your language. Darling छोड़ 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 ना कहाँ जाइ छी कहाँ जाइ छी। तो ठीक है हम अभी चले छी भाईजी। नमस्कार धन्यवाद। बुझलियो बुझलियो 3-4 दिन भऽ गेलो तोरा नहायला तो ठंडी में जाके पोखरी में घुसा दियो। अखने ठंडा से कटुआ तो जइबे। खोन खाय ला दै छै तऽ खाय नहि छै मुँह खाली तकैत छै रोड पर कई गो लोग गेलै कई गो लोग अलै हैं ई आदमी जकाँ। सर के है? नमस्ते। ए नमस्कार नमस्कार। कल अपने काम काज करै छी? हाँ काम काज करै छी एहिमे तऽ कनी भैंसी के एगो नहाबै। जरूरी बात बतिया के छला। जरूरी बात? हाँ। कहू ना। कहलिए सर अपने विन विन कंपनी के बारे में सुनने छी कतौ? एहे उ करोड़पति होय वाला जे खूब धनिक भऽ जाइ छै से ने। हम तऽ जुड़ि गेल छी। जुड़ि गेल छी? हाँ। केकरा माध्यम से? ए हमरे गांव के उछनरपुर वाली है ना उनके माध्यम से हम जुड़ल छी। टोला के एगो दीदी लंबे लंबे? हाँ हाँ लंबे लंबे। हाँ। जी जी तब ठीक या। हाँ एहिमे कोनो शिकायत के बात नहीं है हम पहले ही से जुड़ल छी। ओहि गांव के जम्मे आदमी हमरा चंगुल में आब चले आयल है। आब एहि गांव से हमरा निकलऽ पड़तै काम तो बनि गेलै। जा बहन जी। हाँ कथी गुनगुनाए लगली अपने? सर कुछ नहीं नमस्कार हम चलली हमर काम अरे बा अपना काम बनता आ भार में जाए जनता, ई कथी भेलै? भऽ सके कोनो बिजनेस पॉलिसी हेतै। खैर कोनो बात नहीं, ठीक है। हे भगवान, फोन नहीं लगै है आ काल्हे के टाइम रहे, सब मौगी सब हमरा नोच के खा जतै। कैला नहीं फोन लगी ओइ छौरी के, जियो जियो वाली कहने रही कि कथी वाली, उई उई वाली के। हे भगवान, हमरा तऽ डर लगैया, की होती। ये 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 उछनरपुर वाली। अहाँ बुआ। जे ढौआ हम अहाँके देने छलियै से हमर ढौआ दऽ दू, हम नहि रहबै उन उन में, हमरा नहि करोड़पति बने के है। आबै छी। हे हे हे, अहाँ सब स्थिर रहू, स्थिर रहू। हम वही छौड़ी के फोन कर छी, उन उन वाली के, जखने फोन उठाबी है तखने ओकरा से ढोआ में लेबा लै छी। हम नहि जानै छी दोसर तेसर, हम अहाँके देने छी ढौआ, अहाँ दिअ। ये होशियार छन बउआ। हाँ। ओइ छौड़ी के तो फोने नहीं लगी है, काले सब फोन करते करते हमर मोबाइल के बैटरी ऑफ भ जाय है। ओ तऽ अहाँके प्रॉब्लम छियै ने। हे नेप ढारि के आ साई बेटा के जे क्रिया खा के जे ई ढौआ पचाबे के चक्कर में छी से हमरा ला नहीं चलत। निकालू निकालू जल्दी से ढौआ। गे माय गे, सब लूट के चलि गेल। आये भौजी, अहाँ साचो के कहै छियै? ये बौआ, मर जाइए, अहाँके क्रिया खाइ छी। हमरा तऽ केना ने केना बुझाइए। ये बौआ, ये बौआ, घोड़ा टांग वाली अलै, पूरा गांव के लूट के चलि गेलै। ये ये दीदी, नहीं कानू, अब ठेस लाग गेल तऽ आब बुद्धि तऽ चल गेलो ना। ले भौजी, नहीं कानू, आब नहीं कानू, लेकिन एकटा बात हम कहब, आब केकरो पर हतपत विश्वास नहीं करब। एहने कंपनी वाला सब गांव घर में आबै छै आ मूर्ख महिला सबके, पुरुष सबके ठग ठुकरा के आ पैसा कौड़ी लूट के चलि जाइ छै। सही बात कहै छी बौआ, आब कान पकड़ै छी, हमर घर वाला जे कमाई ना ओते ठीक है, हम बुधियारी नहीं बनब। तऽ लिए भौजी, नहीं कानू आब। केहन आब जे ढौआ चलि गेलै, ओहि लए गेलै नेप बहा के कहीं ढौआ अतै। जान जहान भगवान जे देतै ने तऽ फेरो कमा लेबै, बुझलियै कि नहि?